मिथिला आ पानक सम्बन्ध जगविदित अछि। मने साइते कोनो एहन मैथिल हेता जे पान नहि खेने हेता वा एना कही जे पानसँ ठोर लाल नहि केने हेता। अर्थात पान आ मैथिलक बीचक सम्बन्धक लाली के थाह इएह बातसँ लगाओल जा सकैए जे मिथिला प्रक्षेत्रमे साइते कोनो एहन गामक चौक हेतै जतऽ पानक दोकान नहि हो। मने मिथिलामे चौकक कंसेप्ट पानक दोकानसँ शुरू होइत अछि। मुदा एहि वीडियोमे हम जाहि पान दोकानदारक सम्बन्धमे गप करब ओ खास छथि। से एहि सन्दर्भमे जे हुनक जीवटता देख अहाँ सैल्यूट केने बिना नहि रहि सकै छी। आग्रह जे वीडियोक अन्त धरि बनल रही। एखन नमस्कार, हम छी अक्षय, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। असलमे किछु दिन पहिने अहाँ सभक प्रिय चैनल अर्थात मिथिला चैप्टर गाम घर कवर करबाक ध्येयसँ गाम घरक यात्रा पर छल। से पहिल चरणमे हमरा लोकनि लमसम 1 दर्जनसँ बेसी गाम घुमलहुँ आ इएह क्रममे हमरा लोकनिके एकटा एहन पान दोकानदारसँ भेंट भेल जिनक पान तऽ इलाका भरिमे प्रसिद्ध अछि, मुदा ताहियोसँ बेसी महत्वपूर्ण अछि हुनक जीवटता, हुनक हियाव। असलमे हमरा लोकनि दरभंगा जिलाक लगमा गाम कवर कऽ लेने छलहुँ। अगिला पड़ाव छल मधुबनी जिलाक सरिसोपाही परिसर। से लगमासँ सरिसोपाही जाइत काल गाम घर यात्रा क्रममे हमर सहयात्री आ मिथिला चैप्टरक चैनल हेड गुंजन श्रीकेँ पान खेबाक इच्छा भेलनि। से ओ उजान चौक पर एकटा पानक गुमती लग रुकि गेलाह आ हमरा कहलनि जे चलू अहाँकेँ जबरदस्त पान खुअबैत छी। ओ पानक गुमती भगवान बाबूक छल, जिनका अपने लोकनि अपन स्क्रीन पर देख रहल छी। आ से हिनका देखलाक बाद हमरा किछु कहबाक बेगरता नहि अछि। हिनक जीवटता अपने लोकनि प्रत्यक्ष देख रहल छी। असलमे भगवान बाबू 100% दिव्यांग छथि। मुदा हिनका भरि देहमे जँ किछु अछि तऽ ओ अछि हियाव, किछु करबाक, आत्मसम्मान, छाती तानि जीबाक। से भगवान बाबू एहनो स्थितिमे ककरो आगू हाथ पसारऽसँ नीक अपन रोजगार करब उचित बुझलनि। से पानक दोकान चला अपन आ अपन घर परिवारक भरण पोषण कऽ रहला अछि। से हिनक ई वीडियो गुंजन श्री अपन मोबाइलसँ बनौलनि आ हालहिमे अपन ऑफिशियल फेसबुक पेजसँ पोस्ट केलनि अछि। कमालक बात तऽ ई छै जे ई वीडियोके मात्र 5 दिनमे लमसम 9 मिलियन व्यू भेट चुकल अछि। संगहि 47,000 लोक लाइक, 13,000सँ बेसी शेयर आ 370 कमेंट भेटलैक अछि। मने एकरा एना कहल जा सकैए जे उज्जानक चौकक प्रसिद्ध पान दोकानदार भगवान बाबू आब वर्ल्ड वाइड वायरल भऽ रहल अछि। से गुंजन श्री एहि वीडियोके अपन फेसबुक पेज पर पोस्ट करैत कैप्शन देने छथि, दरभंगाक उजान गामक चौक परहक ई पान दोकान देख ई दृढ़तापूर्वक बुझल जा सकैछ जे मनुष्य जे चाहय ओ कऽ सकैत अछि। पछिला बेर चुनाव सेहो लड़ने रहथि समांग, मुदा हारि गेल रहथि। फेर हियाव छनि एहि बेरक। की हेतै एहि बेर? जनतब दी जे भगवान बाबू पानक दोकान चलेबाक अतिरिक्त सामाजिक कार्यकर्ता सेहो छथि। पछिला बेर पंचायत चुनाव सेहो लड़ल छलाह, मुदा जीत नहि सकलाह। मुदा हिम्मत हारल नहि छथि। से ई कहबामे कनियो असोकर्ज नहि जे ओहन दिव्यांग जे अपन जीवनके असोथकित मानि हिया हारि बैसै छथि वा दोसराक आगू हाथ पसारि खेखनिया दै छथि, तिनका सभक लेल भगवान बाबू हिम्मत जकाँ छथि। अपने लोकनि एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। जँ वीडियो नीक लागल तऽ आगू बढ़ाबऽमे सहयोग करी, अर्थात शेयर करी। आ संगहि जँ चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब करी आ एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। नमस्कार।